नमस्ते प्रणाम, की हाल समाचार छै? तऽ दुर्गा पूजा स्टार्ट भऽ गेलै हँ, तऽ प्रेमसँ कहियौ जय माता रानी। हँ, तऽ आइ पहिल दिन छै, कलशस्थापन छियै, तऽ हम सोचलहुँ कि जे 10 दिनका किछु किछु ब्लॉग छोटो छिन बना बना कऽ अहाँ सब लेल अपलोड करी, जतऽ जतऽ जायब ओतऽ ओतुका। तऽ चलू, एखन हम जा रहलहुँ हँ अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। बुढ़ेब, बुढ़ेब माता रानीके दर्शनमे। तऽ चलू, अहाँ सबके देखाबै छी, हमरा सङ्गे चलू आओर अहूँ सबके दर्शन कराबै छी ओहिठुमका। धन्यवाद। देखियौ अहाँ सब, खुरखुरिया रास्ताके सङ्गे खुरखुरिया गाड़ीपर बैस कऽ हमसब जा रहलहुँ एकदम मजा मारैत माता रानीके दर्शनमे, बुझलियै कि खूब मस्ती सब करैत। हालाँकि छी दू आदमी, दू आदमी तऽ बुझिए सकै छियै कतेक मस्ती होइ छै। तैयो चलू, पहिल दिन छै, दर्शन तऽ हेबाक चाही। देखियौ, एखन हमसब प्रवेश कए रहलहुँ हँ घनश्यामपुर, जेकि हमरा सबके गाँवके बगलेमे छै आओर हमर सबके प्रखण्ड सेहो पड़ै छै घनश्यामपुरे। तऽ एखन नगर पंचायत भऽ गेल छै घनश्यामपुर। तऽ देख सकै छी, घनश्यामपुर छियै। तऽ घनश्यामपुर दऽ कऽ निकलि कऽ हमसब जायब बुढ़ेब गाम। आ कहल गेल छै कि ओतुका जे माता रानी छथिन, ओ प्रत्येक वर्ष कनि कनिके पैघ होइ छथिन। हुनका ओ जे मूर्ति छै ने, ओ मूर्ति हर एक वर्ष विस्तार होइत रहै छै, मतलब पैघ होइत रहै छै। तऽ चलू, अहाँ सबके देखाबै छी। हालाँकि जे सब फेसबुकपर हमरासँ जुड़ल छी, ओ तऽ देखनहिए हैब। शॉर्टमे हम कहियो कालके जाइ छियै तऽ पोस्ट करैत रहै छियै। बीचमे गेल रहियै, सेहो पोस्ट केने रहियै। तऽ चलू, आइ ब्लॉगके माध्यमसँ जतेक यूट्यूबसँ हमर जुड़ल आदमी छी सब गोटेके, इंस्टासँ जुड़ल आदमी छी सब गोटेके देखाबै छी। चलू। लेकिन अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते, तू क्या है बे? हमें खाओ माँ कसम। छी ससुर हैं? देखियौ, तऽ हमसब आबि गेलहुँ बुढ़ेब गाम। एतऽसँ अहाँ सब देख सकै छियै, तऽ मेन गेट बनल छै पंडाल सब आ सौंसे लाइटिंग सब कयल छै। एखन तऽ लाइटिंग सब नहि देखायत ओते बढ़िआँ, दिन छै, रातिमे देखायत। आ हमसब मन्दिर पहुँचैवला छी बस कनिकबे देरमे। देखियौ, सब भक्त सब छथि एतऽ। लगा ने दुकान। देखियौ अहाँ सब, तऽ गेटके, भव्य गेटके निर्माण भऽ रहलै। एखन तक तऽ बनलै हँ नहि, बनि रहलै हँ। आओर आइ कलशस्थापन है, तऽ सब कुमारी कन्या सब कमला जीसँ जल भरि कऽ, कलश भरि कऽ माता रानीके प्राङ्गणमे लऽ कऽ एली हँ। सब देख सकै छियै, सब कुमारि सब एकदम देवीके रूपमे सजल छथि आओर कतेक बढ़िआँ सजावट छै। राजनंदिनी कुमारी, राजनंदिनी कुमारी। देखियौ अहाँ सब पंडाल आओर अंदरमे मंदिर छै। 51 रुपैया एहि तरह शोभा यात्रा। देखियौ भक्त सबके भीड़। माता रानीके प्रांगण हमसब आबि गेल छी। अनुज कुमार ठाकुर जी। कतेक बढ़िआँ माता रानीके दरबार सजल छै। ठाकुर जी, 101 मोबाइल देने। देखियौ अहाँ सब, आबि गेल छी मंदिर ध्यान देव। आ माता रानीके कुमारी मंदिर। कन्या मोबाइल अपने के देने छथि राखै लए। ओ मोबाइल जिनका देने हुए, ओ मोबाइल हुनकर कुमारी कन्या के दऽ दिए। ओ खोजि रहल छथि, ओ अपना देख लेलियै अहाँ सब माता रानीके, जे कि ताहि हेतु प्रत्येक वर्ष ई माता जिनका रानी ओ कहल मोबाइल गेल छै देने जे छथि राखै पैघ होइ लए, छै। ओ मोबाइल हुनक दऽ दियौ। जय माता दी। तैयो भक्त सबके भीड़ देखियौ अहाँ सब, कते भव्य मंदिर के प्रांगण जय छै। माता दी। साउंड मास्टर अपने अपना ई अंदर भए गेलै, इम्हर कन्या भोजन सब, ब्राह्मण भोजन सब इम्हर होइ छै। जय माता दी। और अंदर में छै जगह सब चारू साइड। शरबत के काउंटर पाछा भोजन कक्ष में लागल अछि। भक्तजन सबसँ आग्रह, प्रसाद रूपी शरबत एक गिलास जरूर पाबि लेबै। भोजन कक्ष में शरबत के काउंटर लागल यऽ। मुक्तेश्वरी पद्मावती पद्मकोशे कपे चूड़ामणि ज्वालामुखी नगर ज्वालाभ्य सर्वसन्दिशो शुक्लं भान्वे रक्षे सत्य सीतां कारमनुभूति धर्म रक्षधारणे। तखन हमसब कऽ लेलहुँ दर्शन मैया रानीके। पहिल दिन, मतलब नवरात्राके पहिल दिन। आ चलू, हमसब जाइ छी गाम या दोसर जगह, फेर बनतै दोसर मन्दिर, दोसर स्थानके ब्लॉग अहाँ सबके देखायब। धन्यवाद, bye bye, tata, see you.